ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं। अरे बहु मेरा अनाड़ी है, सैव कर खिलाड़ी है, आ सासुर कर दूंगा 10 को गाय गाय गाय। ए यो हमर बाप के कैला गार देबै यो? आय की बिगाड़ लखन हमर बाप के? गार देबै हमर बाप के? गाली नहीं दूंगा, गाली नहीं दूंगा तुम्हारा बाप को। कैला हाँ, गार देबै? तुमको पता है शादी टाइम में 51,000 रुपया जो गछा था, हाँ। सो अभी तक मिला है हमको? मिला है? अब बेर बेर मैं जाता हूँ वही 51,000 रुपया ले आयो गो। महिष जो गछा था बियाल वाला, वो बियाल महिषो नहीं दिया। यो, अब सोचिए तो। एते बाजू ने, आब बियाह भऽ गेल, सब चीज के सपना आब भूलि जा, बुझलहुँ कि ने? एलहुँ हन बड़ा बजै लेल। ए, कैसे भूलूंगी? जब तक जिंदा रहूंगी तब तक हम छोड़ूंगी नहीं ससुर को। 10 को गरिया के सोच कर दूंगी, समझे कि नहीं? हमर बाप के गरिए में तऽ हमहूँ ने छोड़ब अहाँके, से बात के बुझि रखू, बुझलहुँ कि ने? अरे तुमको पता नहीं क्या दिया है तुम्हारा बाप, क्या दिया है। शादी के दहेज में न लोटा थरिया मिललई, आ मौगी मोरा करिया मिललई, मौगी मोरा करिया मिललई। हमरा जे बनठावा मिललै से आँय अपने कर तार गाछ एहन लम्बा छ। ए, हम बनठा हूँ तो क्या हो गया, क्या हो गया? गांव वाला सब सब जानता है हम बनठा है। की हो झूठ का छा बुझक था। आ हमरा बड़ा बनठा, हमरा हमरा तो सुख नहीं मिले एकरा। चलू ने, लोक सब छै। बात करता है बात। बाजू ने तऽ कथी भरि रास्ता लड़ाई करते जेबै तऽ हम चुपचाप चलू आँय? तुमको पता नहीं है, नुनिया मिर्चा छोटकिया रहता है लेकिन खाता है तो भकभका देता है मुंह को। सब पता है कि नहीं? हाँ? बकले हाथ। खेल खिलाता है तू हमारे साथ खेल। हम कथी ला खेल खेलब? तुम्हारा बाप वो खेल खिलाया हमारे साथ, हाँ? देखू, कहि दै छी, हमर बाप आ माय पर जेबै ने तऽ छाती पर चढ़ि कऽ बाती तोड़ देब अहाँके, बुझलहुँ कि नहि? बेठुल्ला बाप है तुम्हारा, बेठुल्ला बाप। और गाली देंगे हम, अभी तो कुछ नहीं दिया है। दऽ कऽ देखियौ, दऽ कऽ देखियौ। नहि अहाँके छाती पर चढ़ि कऽ बाती तोड़ देलहुँ तऽ हमरा नाम लाजो नहि, बुझलहुँ कि नहि? हाँ, क्या कर लोगे, क्या कर लोगे? फिर कह दे छोड़ छियै देंगे। अहाँके। अखन रिजेक्ट मार देंगे। कथी? रिजेक्ट मार देंगे। कथी के रिजेक्ट मारि देबै यौ? आपको। कपड़ा लत्ता नहि छियै, कोनो कागज नहि छै जे रिजेक्ट मारि देबै, बुझलहुँ कि नहि? हाँ हाँ। कहै बात है। करता है। भरि रास्ता आयल हन खाली भुकाबते हमरा। आपको हम फुकाते हैं? नहि तऽ हम अहाँके हम तो भुकाबै। अखन गरमेल है, गरमेल, ठंडाएंगे नहीं अभी। जब तक ससुर उ चट्टा से नहीं मिलेंगे तब तक हम छोड़ेंगे ए, नहीं। अहाँ चोट्टा, हमर बाप कहले चोट्टा रहत आइयो। कमीना है एक नंबर के तुम्हारा बाप। अहाँ कमीना है। कमीना छै एक नंबर के अहाँ, बुझि गेलहुँ कि नहि? ए, हम है। हाँ, हम है। अहाँ छी। मारते मारते सोच हम सोच कर देंगे हमरा अखन। मारबै तऽ रोडे पर। चलिए अखन। मैं साइकिल सीख के रहूंगी। आय हाँ, ओए, आज सीख रहूंगी। आय हटो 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 हटो। चल। बाबू बाबू ये क्या ना साइकिल चलबै छै, देखाई नहीं दै, आंख में जाली मारने है। इतना देर से बोल रहे थे हटने के लिए। मगी गए। ये गए, पिछवाड़ा के हड्डी करे बगलो गए। तोड़ दल के घोचिया हो गया। उठो ना यार, गमाई गई, गमाई गई। बाबू, अब बाबू। यो निकलो ना यो साइकिल के तोड़ से, बाप रे बाप। बाप रे बाप, गे मगी माई गे गई, थोड़ा मगी। साइकिल उठाइए तो। घोचिए तोरा कैला उठाबो? गई। कैला कौन? उठाबो तोरा? गई, उठाइए ना, मेरे पाँव चले गए अंदर। देखियो ना यो, पहले हम क्या चलो गए, क्या चलो? रुको ना। कोई क्या चलो बेटी, चल गए। थोड़ा साइकिल बाप रे बाप। आंख में ना जाली, मेरे पाँव नीचे दब गए हैं, थोड़ा उठाइए ना। पैर पैर तो मन करी है साइकिल के तोड़ में धोकर दाब दियो। चले आल पार ने लागे हो, चले आल पार है लागे हो। है, बुरे बुरे नाक लागल जाय कर। हां, बुर भेल जाय छै। साइकिल सीखे ला साइकिल चल। सीखे ले आएल हन, देखियो साइकिल ना। चलबै ला। आप आप तो बोल रहे थे हटने, साइकिल सीखे देखाई नहीं दै छले, कैला चश्मा लगेने छी त आय? कैला चश्मा लगेने छी? ठीक है, ठीक है, कर जब। छौरा मर्दाबा बोले छ गे, छौरा मर्दाबा। क्या हुआ? हैं? बाबा, चोट लग गया क्या? ए चोट। बाबा या जुर्माना लेने छोड़बो नहीं साइकिल। जुर्माना? साइकिल ऐसा पकड़ के। थोड़े होगा। साइकिल पकड़, बाप रे बाप। आपको बोल रहे थे ना हटने के लिए। कितना से कितना से जब मौगी तोरा स्या के मारला को मार ना गए, मारना है झोटिया बेटी के, मार। छोड़, ऐ, हमको क्यों मार रहे हैं? सुनिए, मार वाले तो काफी हमर जाके तू हड्डी तोड़ देले। आ मार वाले तो काफी काफी मार वाले तो काफी। सुनिए ना, सुनिए ना, सुनिए ना, केना केना सुनिए ना। जान पड़े। हिंदी या इंग्लिश बात बा। गाड़ी में आवे हड्डी। सांप को बचल है हड्डी। हट हट। कनिया ला। जेना लागे 17 बच्चा के माय है का तेना लागे है कना, देखक ना, देखक ना, दिन पर दिन जेना बुझाइ कन छड़िए बनल जेतै छड़ी। क्या बात कर रहे हैं हम जो साइकिल का तो हाथ नहीं लगा, हाथ तोड़ दो। ठीक है, साइकिल ले के चल। ए, ये क्या कर रहे हैं? ए, सुनिए, उठा। मेरी साइकिल तो मेरे प्राण है, मेरे साइकिल नहीं ले छोड़। जाइए। चल हट। सुनिए ना, अगर और दो चार थप्पड़ देना है तो मेरा दे जब दीजिए। तक तोरा पास साइकिल रहतो तब तक हाँ। आनते दू चार गोला का हार पाजर तोड़ तोड़ के रख देबै अहाँ। सुनिए, सुनिए ना, छोड़ू ना, छोड़ू ना, साइकिल ले आओ, दो दे। मेरा साइकिल लेके चले गए, मैं कैसे पूरा सीखूंगी साइकिल? के कहाँ गेल गई? की भेल यै? गे मैं कहाँ गेल मैं? हम क्या निकली म्या? की भेल अहाँ तम चल किया छी? बाप रे बाप, तम सही है ना? बैठू चुपचाप। तम सही है रहो। नहीं आय? दिवाली छठ के खातिर हाँ। बाबू के हम फोन कऽ कहने रहिए जे पाँच कुछ पैसा भेज दहक हाँ। जे पबनी सियार केना होतै। हाँ। तऽ 5000 रुपया अकाउंट पर बाबू भेज देलकै। आय आ अखनी जे हम पाइ गेल चेक करै अकाउंट पर हाँ। तऽ एको एको गो पाइ पर नहि छलै। आय पैसा नहीं छै? नहि, हमरा बुझाइ बुढ़िए निकालि लेलकै पैसा। के my, के my, सुआइत हम कहियै कि बुढ़िया लै नैका नैका साइकिल कतऽ से एलै? बाप रे बाप। साइकिल? हाँ, ये साइकिल आ ओतबे नहि, अहाँ वाला जींस पैंट पहिर कऽ आ टी शर्ट हेमा मालिन बनि कऽ हाँ। आ निकलल है धर्मेंद्र के खोजे के लेल, बुझलियै कि ने? बाप रे बाप। हाँ। ई बूढ़ में साइकिल चढ़ के आ हमर वाला जींस पहिर के कतऽ गेल हेंगे? अब हमरा की पता, हम देखली कहे हेमा मालिन के निकले तऽ कहै छी अहाँ के आ कुछो पूछै छी तऽ हमरा तऽ कहैया नहिये ने। जब साउस करते फैशन तऽ पुतोह रहते कैसन? ई बेचारी घर में जे कौआ लवाठ बनल है खाना बनाबैत बनाबैत सेहे धुआं तऽ। धकर बेचारी चेहरा पर लगा रहले हन। हम लगै आ छी ई घर जे के तीनों बुढ़िया। पर झाड़ि के साइकिल से केना टूर करेला? ए बउआ, हे जो फोन का दे। ये तऽ कथी ला कोना खीजै छै? कार्तिक मास चलि रहले हन, सिमरिया जेबही? भग जो रे बउआ, एगो फोन का दे। साइकिल लऽ कऽ भगलै ओकरा खून कऽ दे, साइकिल लऽ कऽ भगलै ओकरा खून कऽ दे। अरे बा। ये कनिया एगो खून कऽ दिया। की कऽ दू? कतऽ जाय के कनि कहू ने खोल के तऽ हम भेज देब। साइकिल लऽ कऽ भगलै ओकरा खून कऽ दिया, साइकिल लऽ कऽ भगलै ओकरा खून कऽ दिया। बाप रे बाप। बात की है? क्या साइकिल लऽ कऽ भागि गेलै गे? क्या साइकिल लऽ कऽ भागि गेलै? आँय? रे बउआ, तोहर बाबू 5000 रुपया भेजलको अकाउंट में। हाँ। तो हम निकाल के और साइकिल किन लिए। हाँ, कहलिए जींस पैंट पहन कऽ आ साइकिल सीखै छी, सबके देखै छलियै तऽ। हाँ। आ से केनिया साइकिल सीखे लग गेलियै रोड पर, केनिया मर्दावा लगन टुनैक गेलै। हाँ। आ से मर्दावा मौगी रहे, साइकिल छीन कऽ लऽ कऽ भागि गेलै। वहाँ रे। जे छै चलले। बाप रे बाप, गे तोर तऽ ई वेशभूषा देख कऽ साला हम जे शरम से मुड़ी गोइत रहली हन। आगे माय, ई कोन किरदानी, कोन किरदानी? आँय? बुझियौ तऽ। जुग में भूर करै छथिन, ई उम्र में बेटा वाला जींस पहन के घूमै छथिन, लोग की कहतै गांव घर के? आँय? अब 5000 रुपया जे मंगलियै जे पबनी त्योहार ला मंगलियै हाँ। कि तोरा जींस खरीदै ला साइकिल खरीदै ला? आँय? बौआ, पबनी त्योहार में की हेतै? एगो ठकुआ, एगो भुसबा, एगो सेव, एगो संतरा लऽ कऽ चढ़ा देबै और हुनका दऽ देबै छठि मैया के। बुझियौ, आब तऽ बुझियौ। ओते रुपैआ कोन जरूरी छलै खर्चा करे के? अच्छा। ताहि दुआरे। ओ तऽ पबनी में लेकिन जे सामान कम कऽ दिए प्रसादी के, हाँ। लेकिन तोरा जींस आ ई जे जूता आ कुर्ता चाही नहि? आँय? बुझियौ तऽ ई कोन फैशन भऽ गेलै? हम की बुझू, अहाँ बुझू ना, अहाँ के मत आइए ना। जते बात है से बाद में फैसला करम, सब बात छोड़ू, लेकिन चलू ने, मर्दवा कब तक गेलै हन कतऽ ने साइकिल हम कतऽ जी लऽ कऽ। मर्दवा- नहि नहि भने लगल, भने लगल ओकरा जे है, तोड़ फाड़ के जला देते अब। तू हमर बेटा नहीं छन, चल ले रे। अहाँ चल ले। बुझियौ तऽ। चुप चुप, शांत हो। जब साउसे करते फैशन तऽ पुतौह रहते कैसन? हमर बहू कारी लुआत भऽ गेल आ तू फैशन में चूर भेल छे। आँय? छोड़ू ना, बौआ रे। एगो बात कही, सुनू ना। की कहै छै? साइकिल के बचा लिअ ना। अरे माय के नहीं चढ़ा देब तऽ नहीं चढ़ा देब, कम से कम अहाँ तऽ चढ़बे ने साइकिल, अहाँ तऽ हाँकि सकै छी ने। तऽ ठीके पैसा कहै लागल है छथिन। कि बाबूजी के पैसा लागल है ने, भने छोड़ देब ओकरा। हमरा चलू। अरे बौआ, चुपचाप रह, चल। चला तू। कोन मनसा लेलकै साइकिल? चले जा, चल। चल ले, देखबै छौ, चल ले रे। ओ मैं तो सासुर जा रहा था, मैं तो बहू से बतिया रहा था। ओ मैं तो सासुर जा रहा था, बहू से बतिया बतिया रहा था, बुढ़िया ने मार दिया धक्का। क्या ना साइकिल लेके जा रहा है, भाग रहा है। चलिए, इसको देना नहीं है साइकिल। हाय बेला जा मर्दाबा, साइकिल उतर, साइकिल उतर। हाय हाय बेला जा मर्दाबा, आप जो साइकिल काहे छीन लिए? काहे छीन लिए साइकिल? हाँ। काहे छीन लिए? आपको नहीं पता है कि छोरी ने क्या किया हमारे साथ, क्या किया है? ए, इसको छोरी काहे कहता है आप? हाँ? छोरी नहीं कहेंगे, छोरी को छोरी नहीं कहेंगे तो मौगी कहेंगे। देखो। हाँ। छोरी कहेंगे? ना तो नहीं कहता। ए, जुबान से, जुबान को संभाल के बाजिए। ए, आप जुबान संभाल के बाजिए, आपको हम बताते हैं। देखो हम आपको हम हाथ सब लगा के जी खींच लेंगे। ए, हम जी खींच लेंगे सबको, हम बताते हैं क्या बात है, क्या बात है। मैं इधर से जा रही, हाँ, वो उधर से आ रही, हाँ, हाँ। मैं इधर से जा रही, हाँ। वो उधर से आ रही, हाँ। आ, इसी बीच में कैसे धक्का मारा? ए, बाप रे बाप। कैस के ऐसे धक्का मारा है। तो हमको हमको काहे धक्का मारा है? तो हमर से के धक्का मार लिया? अरे यही घटना हमारे साथ घटा है। एकदम ये हो गया है। यह घटना। हाँ, यही ऐसा ही घटना घटा है हमारे साथ। हाँ, तो हम काहे न छीनेंगे इस मौगी को? साइकिल से आ रही मौगी आ ठोक देलक है। वाला का डांट छोरी तोड़ देलक। छोरी तभी से कह रहे हैं। अरे ये हथौड़ी नहीं है। के है? अरे छौरी नहीं है, मौगी नहीं है तो कौन है? रे ये हमर मैं हुआ, आ हम ओकर बेटा हुए आ ऊ ओकर पुतोह हुआ। ओ मतलब तुम्हारा मैं हुआ। हाँ। और हमर सास भेलै, बुझलिए कि ने? हाँ। केतना का मैं है विदेशी नहीं त लगबे करे, जींस पैंट पहिर के मैं है के आय केने से मैं लागे। ए, मेरे अरे बेटा है, मेरे तोरी पुतोह है। के। आइयो हटो, क्लियर करो रास्ता, हटो। देखिए देखिए, जो जींस उसका बेटा पहनेगा वो मैं पहन रहा है। हाँ। की कहै छी, हम तऽ शरम से मूड़ी झुकल है, कुछ बज नहीं रहली हन बीच में। है, आय, ऐसा ही काम करते हैं आप। मैं भऽ के एहन फैशन करतै, आय सूट करै है। आप ऐसा ही काम करते हैं, बुढ़ारी में आप मैं के दे देते हैं जींस टी शर्ट पहनने के लिए, बोलने साइकिल का लेके होश सीखने नहीं। के लिए। सरकार हम नहीं देलियै ओकरा, बाबू जे मनी ऑर्डर केलकै ने पैसा छठ दिवाली के चलते, आ से अकाउंट पर से पैसा निकालि कऽ 250 साइकिल खरीद लेलकै, आ ई कुर्ता पैंट से खरीद लेलकै। मैं आपके साइकिल किन्नो नहीं दूंगी, किन्नो नहीं। अरे कन्या, समझा कि नहीं? की अरे केहन अहाँके साउस है ये? अहाँ जींस पैंट पहिरने कुर्ती लाज नाम के चीज नहीं है साउस के। शर्म के मारे त हम सर झुकल जाए नीचा में, लेकिन की करू आय, की करू हम? ये हमरा एहन जे साउस रहते रहे त हम त चूल्ही में झरका देती रहे एहन एहन साउस के। मन त हमरो करैत रहे आ क्या करू, मुड़ी पकड़ के चूल्ही में घुसा के झरका दू, लेकिन की करू, साँइ से डरे नहि छी हम। हाँ, साँइ से से बात डर तऽ लगैया, ठीके तें कहै दुआरे छोड़ि दै छियै। अच्छा एगो बात बताउ। की? अहाँके नैहर कतऽ है? हमर नैहर हाँ? चौरापट्टी है। चौरापट्टी? हाँ। ककर बेटी छी अहाँ ये? बेचना के। बेचना के बेटी छियै? हाँ। गई मैं गे, हम फेकना के बेटी छियै। फेकना के बेटी? हाँ। गे my, गे my, हमर तऽ चितिया लग गेल। बहिने नहीं भेल गेल चलिए अपना आदमी देखी। देखी आ झूठो में देर से लड़ाई भर रहल हाँ, है। ठीके कहै सुना छी। तऽ, देखियो देखियो, बहिन बहिन में आब की लड़ाई मारू ने भेलै। दिखा देंगे, दिखा देंगे। क्या समझ रहे हो? है, आप क्या हाय, साइकिल नहीं दीजिए साइकिल नहीं दीजिए भैया। उनको ने ठोक दिया, मुंह फुला उनको ने देंगे हम। हमको हमको मारा। मुंह फुला देंगे हम। आप हमको मारा। मुंह फुला देंगे हम। ए छोड़, ए छोड़, बात तो ए सुनो। छोड़ ना तू। ये बात सुनो ना। हमरा माय के साइकिल छीन लेगा तू? हे भगवान, कम से कम हमर बात तो सुन लो। की बात? किया झूठा के लड़े छी अहाँ? आँय? लड़ै छी? ए, हाँ, ई अहाँ के सार हो लागत। सार हो लगतै? है, छोड़ेंगे नहीं, देखा कि नहीं अभी। हाँ, उनका ले उसका मैं हमको ठोक दिया साइकिल बात तो से, सुनू, और उनका ले वो हमको मारा है। क्या ते उनका है, क्या ते उनके है? बात सुनू ना। क्या हुआ? झगड़ा पहले करै छियै, पहले पता है जब के छथिन। के? ये अहाँ के पता नहीं है, हमर चाचा के बेटी है वो, हम दोनों बहिन बहिन लगबै। हाँ। तऽ अहाँ दोनों सारू भाई भेलिए, बुझलिए कि ना? सारू भाई भेलिए? हाँ। ये सारू, ये ये सारू। सारू। यो सारू यो सारू, ये सारू यो सारू। दुनू सारू भाई कते नीक लगै छै, बाप रे। ये अपने दिए गंदा में ये निकल कते नीक गेलियै लगै छथिन दुनू ये सारू, ये सारू। हम जानती कि ई तऽ हमरा बेटा के सारू छी, आब हम की करू? या सारू, या हम जानती है कि यहाँ अपनैती आदमी छियै, एक बाते ना हम बढ़ैती। हाँ, तू बुझतियै तऽ बात नहीं बढ़तै। सुनिए ना, मैं जा रही हूँ। जा रही हूँ तो हमर कनी झोरा दऽ देथिन। अच्छा, झोरा ले लीजिए। हाँ। अपना झोरा दऽ देथिन। देखियौ, देखियौ। गोर लगै अखनी जे छियै। भोग तानि लेलकै जब गोर सरू के लगै देखलियै। छियै, गोर लगै छै हाँ। मम्मी जी। जा। बाय, गुड मॉर्निंग स्वीट। जा, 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 जा। जाओ। छोड़ जाय दियो, लेकिन बचा के जाथिन, केकरो धक्का न मार देथिन फेर से। कि बहिन के बहिनी से मत छोड़ ना, चल ना हमरा घरे रे बहिन, चल ना हमरा घरे, चल चल चल। सारू भाई, चल चल, घरे चलू ना, घरे चलू ना। ओतऽ पर सोयाबीन के बूटी बनल है, खा लेब। जा, केहन बात बाजै छी सारू? आय, माउस के बुट्टी रहते तऽ चलो जैतू, 2 पीस खा के चलि अयतू। हाँ। लेकिन सोयाबीन के बुट्टी खाय ला हम जाओ, हम जा रहल छी ससुरारि अपन। जा। अखन ससुरारि के अभी तऽ यात्रा में छी। सोयाबीन के बूटी बनल है। आगे बहिन, जाइ छो, ठीक ना? ओरिया के रहब सारू। लेकिन आबिते ओरिया के रहिए। रहब। आ, बुझि गेलियै, हाँ, आबि आइ देखा गुजरिए तऽ हमरा घरे आबिते रहिए। ए हे हे हे, ए बै, ए बै। आबिते रहब जीजाजी। ए बै, आहा। ए बै, ए बै। चल चल चल। चलू। देखियौ, अपनैती छलै तब ने जे बात के जे बिसरि गेलखुन। हाँ। नहि दोसरा आदमी जे है केस फौजदारी तक उतरि गेल रहितै। कर दितै। आँय? सब कर दितै आ जुर्माना चल गेल लगतै। आँय? चलू चलू। चल। बाल बाल बचली, नहीं तऽ जे है बहुते बात भऽ जैतै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय रे, अपनो सब जे है गाड़ी घोड़ा चलबै छी तऽ ओरिया कऽ चलाओ, सिस्टम से चलाओ। ई नहि कि एते फास्ट चला दियौ कि लोक एक्सीडेंट कऽ दियौ। आँय रे, हमरा ई अपनैती रहै तब ने छोड़ि देलकै हमरा मायके। आँय, नहि तऽ हमरा डंजुरबा कस्ती के कस्ती के। ताहि दुआरे एहन काज नहि करब। गाड़ी बड़ा होशियारी से चलाओ, नीक से चलाओ आ ज्यादा जे है फास्ट में नहीं, स्लोहो में चलाओ।